जुलुम भऽ गेलै गे माय गे माय हे भगवान खाना बना लै छी हमरा तऽ मोने नहि आइ खिचड़िए बना लै छी छौड़ा जे गेलै कलकत्ता से एक डेढ़ साल भऽ गेलै हन आ से फोनो उनो नहि करैत रहै छै पता नहि की भऽ गेलै एक दिना जे फोन केलकै ओहो आइ चारि महीना छियै आ कथी लए फोन करै छै हम बे ककरो लगन जाइ छी जे केन बौआ फोन धरा दिअ बे ओकरो कनिया केन फोन लगा तऽ हरदम स्विच ऑफ स्विच ऑफ जाइ छै आ कोइ अयबो नहि करै छै जे कोनो खबैरो कहतै हमरा लेकिन हम की जाना गेलियै आइ जे छै से ओकरा कनियाके छै होनहारी आ तब यार नैहरा के भेज देलियै हन एको बेर ख्याल छै जे हँ गे माय हमरा कनियाके होनहारी छै की भेलै नहि भेलै दबाइ बीरो करबै छी कि नहि आइ महीने महीने अखन अल्ट्रासाउंड सब होइ छै से सब चेकअप उकअप करबै छी कि नहि? कथी लए पूछै देखै छियै बगलवालीके जे ओकरा पुतोहके जे होनहारी रहै ओकर बेटा हर समय रोज फोन करै आ रोज हाल समाचार रहै पता नहि हमर बेटा की भऽ गेलै कतऽ गेलै कोन गे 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 हाय हाय जा हमर बाल्टी में फुटि जेती ये क्या मर गेलै ये ये मर नहीं कोई गेलै अहाँ के जुलुम भऽ गेल हाय, हमरा की जुलुम भेलै ये की भऽ गेल ये से पानि उझल लगा आइ काकी सुनू ना कथी सुनल ये करै छै बाप रे बाप जुलुम भऽ गेल हाय, चौक तऽ पर चौक पर कथी छै जुलुम भऽ गेलै जुलुम भऽ गेलै बोलू ने अरे माथा चौक पर जाओ। लोक एते भीड़ लागल है बुझलियै चौक चौराहा छै तऽ ओहिना भीड़ लागल रहतै बाप रे बाप आइ काकी सब पानि उझेल देलकै अखन अहाँ बच के गेल खानो। बेटा बुझलियै हाय हमर बेटा कथी भेलै हमर बेटा तऽ कलकत्ता रहै छै भीड़ सबटा जमेने है ओहिठिन हाय, कतऽ हमर बेटा छै जे हमर बेटा तऽ कलकत्ता में छै आ ओ 150 चौक भऽ गेल पर ये चौक पर अपना चौक पर हाँ हाय दिमाग खराब भेल ये कोई हेतै हमरे बेटा सनक एगो छौरी है बस से उतरल है हमर बेटा एगो छौरी के लऽ कऽ आबै छै बस उतरले हन हाँ बाप रे बाप ई तऽ जुलुम बात भऽ रहल छै गै में तऽ सब हम मिल कऽ की कहै छै सब ये हमर बेटा जे छै से चौक पर आबि गेलै हन एगो छौरी के लऽ कऽ हाँ बहुत भीड़ लागल है हम जाइ छी बाप आब हम कोन जवाब देबै अपना पुतहु के आँय ओकरा होनारी छलै तऽ नैहरा भेजलियै ने ई मुड़ी मचरा ते आइ 1.5 साल भऽ गेलै ने 1.5 साल में जे छै से 2 दिन हमरा फोन केलकै हन आ सही से बातो नहि करै छलै आ नहि घर के कोनो हाल समाचार पूछै छलै लेकिन समाज लोक जे सुनतै सब गाँव के लोक तऽ हमरा रास्ता नहि चलऽ देत जकरा घर में ओते सुंदर पुतहु आ तकर बेटा ई करतूत कोत कतऽ कहाँ से कोन छौरी के लऽ के अयलै हे भगवान आब हम की करबै गे सब टोला मोहल्ला सबके हंसै दुसै छलियै आ से दिन हमरा देखै के मिलतै आब हमरा हे भगवान ए हाँ हम पानी खाबो कोई बात नहीं घर चलो ना तो घर पर खिलाएगा पानी कतऽ है घर बस बस आप ज्यादा दूर नहीं है थोड़ा ही दूर है आप पहुंच जाएंगे ए भीड़ जो लगा हुआ था ना मेन बात है कि तुमको कभी नहीं देखा है इसीलिए लोग सब इतना भीड़ लगा दिया चौक पर আমি ভালো লাগছি हाँ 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 बहुत सुंदर लग रहा है तू इसीलिए चलो अब आ गए थोड़ा ही दूर है देखो केना के सौंसे पानि पानि हरा देलक केना हम खाना बनायब आँय सबटा चुन ये काकी ये काकी ये काकी सुनू ने आ दूर जाओ देखिए सुनू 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 कर छै एगो मौगी दौड़ल एलै हन तऽ ये सबे पानि हरा देलक हन हमर खाना आइ बनत कि नहि बनत देखियौ तऽ सब ओ तऽ बचि गेल डोला फुटि जाइत रहै चूल्हियो फुटि जाइत रहै उ सब कथी छोड़ू कहै छियै उ सब छोड़ू बाद में करब माथा के बोझा सुनू से ना हमर बात सुनू ना बाप रे बाप जुलुम भऽ गेल आ कथी जुलुम भेलै बोलू ने जुलुम भऽ गेल माय गे आ जुलुम भेलै तऽ जाओ जाओ ने माथा के सुनू ना अहाँके बेटा हाँ। जहिना बस से उतरल ओहिना गांव के लोग घेरने यऽ 500 से ऊपर लोग ओकरा घेरने छै आ अहाँके जो जमीन वाला झगड़ा छलै जे बंगक पोता से हाँ। ओ बंगक पोता तऽ एकदम से टमाटर केने यऽ ओठन डांस करैया टुम टुम बीच में बोलैया बाप रे बाप काकी ये जाओ कनिया उ नाचै छै बोघा के पोता उ टटीवा मुड़ी मचरा तो ओकरे साथ अहू नाचम जाओ जाओ हमरा माथा माथ बाप रे बाप काकी सुनथिन ई ना टटीवा की कांड क कइले जे इते पूरा गांव एकदम गुलगुल होते शोर भ गेलै बाप रे बाप ओतने नहि मुखिया सरपंच से पहुंचल छै ओ जगह आब की हेतै हाँ सुनो मुखिया सरपंच आ दुनिया सब पहुंचल छै हमर बेटा एहन कोई कांड नहि केलकै कुछो नहि छै जाओ सबटा झूठ बात छै जाओ भागो गे पागल सतै ने माथा बुढ़िया मौगी के नीक बात है कहै ला तकरा दिक लगै छै। गे बुढ़िया मौगी जखन अपना आँखि से देखबी ना बेटा के करमाती आ कथी भनर भनर के जाने सब मौगी सबके काम नहि भेटै छै ने तऽ आबै छै कुटनी करै लए बुकनी छिटै लए। आँय देखो सबके काम खाना बनलै, हमरा रातिो नहि हम खाना बनेलहुँ रहए, ओहिना कहलियै असगर पेट लए की बनेबै, भोरे उठि कऽ बना लेबै आ खा लेबै। एलियै नहा सोना कऽ चूल्ही चुड़ारियै, चूल्ही धरलियै, कहलियै कि आइ की ओते खाना बनेबै, खिचड़िए बना लै छी। इहो खिचड़ी जे छै से लगै छै पानि पानि भऽ गेलै, पास भऽ गेलै बजर खसनी सबके बेटा एना केलकै हन। लेकिन हमरा एखनो लगैए भरोसा जे शायद ई सब दुश्मनी एनाही करै लेल, हमर बेटा तऽ एहन नहि भऽ सकै छै जेकि आइ तक अपना ककरो मूड़ी उठा के नहि तकलकै रहए, अपना घरवाली के छोड़ के दोसर छौरी के हाथ नहि पकड़लकै रहए, आ एहन हेतै? आँय ई सब हमरा जानि कऽ आबैए जे गल्ला मे फाँस लगबै दुआरे। बाप रे बाप, देखो तो सौंसे पानि पानि कऽ के राखि देलकै। बेटा के तऽ हम गर्दन मे छुरी हम लगाइए देबै फाँस, आ ओहि साथे साथे छौरियो के हम लगा देबै। अब अब वो घर आ गया, अब देखो यही घर है। हाय, बाप रे माता श्री प्रणाम करो। सही अइलै उ दुनू। प्रणाम करो ना। कहैले। गधो झट हट। अरे मुरी मचरा, ई की तू का करे के देली रे? कथी ला अइली एना का करे? बाप की रे छिलो? बाप। आँय? ई की छिलो? माई है कान मम्मी है, गोर लागो ना, गोर लागो ना, प्रणाम करो। गोर लगता है। रे ताही ले ने तू फोन उठबै छली आ 1.5 साल गाना गा रहा गेला भेलौ कलकत्ता। हेलो। केहन बैबनामा भेलही रे, रे मोरी माछारा टटीबा। सुनो, ई गाना हम नहीं सुनेगा, पसंद नहीं। यहाँ का गाना हमारे गाँव में। तोहरा घर वाली के होनहारी छलो आ से है एको बेर ने तू फोन क के हाल समाचार घर में पूछै छला घुमारी रे हो गया। बाप। हमारी नहीं बाप हुआ। रे बाप, हे भगवान, ई समाज लोग सबटा हमरा रास्ता ने चला जेतै रे मुड़ी मचरा रे, कत से लोयल ही करनिया कथी के उठा के गाइड पड़ता है हमको। नहीं नहीं, गाइड नहीं पड़ता, आशीर्वाद दे रहा है। आशीर्वाद, thank you मैं सो मच। सुन गए रे हम कथी सुनबो तोहर बात रे, रे की तू कह दलही घिनौना रे। ए हम सुतबो। अच्छा सुतैबो सुतैबो, ए यहाँ नहीं, यहाँ नहीं, देखिए देखिए यहाँ नहीं, घर में, घर में, घर में चलो ना, घर में, घर में, घर में, घर में सुतैबो। घर में? हाँ चलो। सुन ना मैं गई गई मैं। रे कथी कहै छै रे मुरी मचरा, आब तू हमरा माय नहीं कह, तू माय कहै लायक नहीं छै रे। रे तू बेटा भऽ के नहीं जनम ले, बेथा भऽ के जनम ले रे। म्याऊ म्याऊ, सुनो ना थोड़ा देर तू अंदर जाओ रे, आराम करता तब रूम में। हम सोच गए देखी न भगल कि ने जाओ घर घर छुआ जात, हम 7 बार ने बार से झाड़ि देबो। कैसे घोचिया घर जाइ छथिन। गे तो सुन ना, देखी बात एहन है ना, एहन मजबूरिए भऽ गेलै ताहि दुआरे हमरा बियाह करे पड़लो। सुन ना, ये कथी कथी तोरा मजबूरी भेलो रे? अच्छा एकर जे उधर बाप है ना बहुत पैसा वाला है, हिंग का बड़ा बड़ा गोदाम फैक्ट्री- है मेरा, बड़ा बड़ा फैक्ट्री एकर चले है कम। हिंग का, हिंग ताहि का। दुआरे एकरा से बियाह केलियन बुझली, अपना कनिया के कोनो दिक्कत नहीं होय दे, ओता से रुपया भेजबो आ एकरो रखने रहबो, ओकरो रखने रहबो। रे टेंशन मुरी नहीं ले। मछरा, एकरा बड़ा बड़ा जे छै से गोदाम रहे आ बड़का कंपनी चलै छलै तब तू एकरा से बियाह केली, लेकिन तोरा कनिया के जे छौ नारी। तोहर बेटा अब कंपनी के मैनेजर के पोस्ट पर हो, एकरा से बियाह के लिए हम तै दुआरे पापा कॉल करवा देबो, पैखाना रूम बना देबो, कोई चीज के दिक्कत नहीं रहे देबो, रे आ महीने महीने मनी ऑर्डर पैसा भेजबो। रे मुरी मछरा, कुछ नहीं चाहिए, तू दही का जवाब तू अपना कनिया के आ तू हमरा साथी के लिए बाप तोर एते नामी गामी आ तकर बेटा जे छै से कांड हमें कऽ पानी लेलक। खावा, पानी देलस ना। ये काकी, गे धोप कहल छौ, पानी पीने। पानि पीबी के पानि के तरास से यहाँ झाड़ू से तोरा झाड़ि देबो, बाजि नहि सकै छै। सुन ना। पानि पीबै पानि। गए कहल ओकरा कथी आयल लए मारै छली छी? तऽ की कहली, हमरा भगा देली अंगना से झुझकार के, हमरा सोसे चोटो लागल छै ना बेहोश चल चुप रह रे यार, करोड़ करोड़ नीचे देखियो। नहीं हम नहीं जाने रहा। हल्ला इसलिए हो रहा है कि तुम्हारे जैसे खूबसूरत गांव में नहीं ना कोई है, इसीलिए तुमको देखकर लोग तारीफ कर रहा है। कत दिन से देखिए तो लगे छै कि रोमिनिया छै कि कोन जाइ छै। करोड़ नीचे मेरे जैसा कोई नहीं है ना। नाक कटा देलकै, नाक कटा देलकै। मैं देखी कटा देलकै नाक रे, बाप रे बाप। मैं जे कतौ रे नैरा ससुरा सुनलियै देखी मैं। से तू कह देली रे मुन खिसियो मचरा नहीं। नहीं सुनबो। जल्दी सर परछन के जे चंगेरा लऽ के हम दुनू गोटा गिरी परछन प्रवेश के? करबे। हाँ पैछन के रे? हाँ। हाँ, ठीक छै। सुन लिअ ने हमरो बात। हाँ, बोलू कनिया। बड़ मुंह उठा के जाइ छलियै आ हमरा घरे आ दुइस के अबै छलियै। कारी की छै? हाँ, आब करे के देखियौ, करे के भी तऽ एकदम से चौका चढ़ के महारानी भेल छै आ अपना बेटा के करतूत देखियौ जे बाप रे बाप, आइ तक ने गांव में कि जिला जब्बार में नहीं एहन अथी वाला धोती वाली के हम देखने रहियै। कनिया, एहन बात नहीं बाजू, रे बा। नहीं तो आप जीते जी हम मर जाए कहन खा के। ये ये सब भी आपका तारीफ कर रहा है। गाली। हाँ, हमको लगता है तुमको 3 गो मियाँ है। हे, ऐसा तो बढ़िया से झाँक देब अखने मैं करा देब। 3 गो माई नहीं है। माई हमको एक गो है। एगो आंटी है, एगो भाभी है। ओ thank you मैं सो मच। उसको आंटी को प्रणाम नहीं की? प्रणाम कर लो। नमस्कार। मुँह के झाड़ू में सनकाइए देब अखने। आ भाभी भी है, हमसे बड़ी भाभी है। नमस्कार। कोन जात पाछा छुआइयो जाम। सुनो ना मैं जल्दी सर परछन के तैयारी कर लगे। एहन करमाटी जे अगर बाप दोसर के रे, धिया भाग्य पुता हम कइने लोग आराम रहितै करता है। त अहाँ की कहै छलियै एहन के त या जीते घर के घर के धोचिया दे दे दे। बाप रे बाप रे बाप रे रे, फटल रे पाछल छै रे, रोक ने। अब चलो। एहन के जे छै से परछ दै छियै। छियै दाल बूटे बेचे जे से एकदम 7 खानदान में ने एकर परछल हेतै। भगाओ। नहीं नहीं, भगै में ने नीक से परछै छै। अहाँ सब बढ़िया से देख लियौ केहन जे छै से हम परछ रहल हाँ छी। हाँ, जल्दी जल्दी परछो, बैठो बैठो, दोनों आदमी बैठेंगे। हाँ। परछेगा मम्मी आएगा चंगेरा लेकर के। आ चंगेरा लेकर परछा ना के चल लाना सास। हे हे हम अपने छियै काफिर आ धोछिया के जे छै सब चीज करबै रे मजर खसुआ टटीवा जतऽ साल लेबै धोछी बेटी के ततऽ के दही के नहि तऽ एकरा साथ साथ तोरे हम बैगन के भरता रहै तऽ हमरा सानि देबो बढ़िआँ से आ खाइन देबो। चलू हमको कलकत्ता तक रखाओ, मैं इधर नहीं रहेगा। हम कलकत्ते में नींबू जूस बेचेगा लेकिन इधर नहीं रहेगा। चलो तू हमरा संगे संगे। मैं नहीं रहे देवी हमारे घर में। चुपचाप झूला के दही के नहीं तऽ यहाँ लेहर लहर ले खरनाथी लऽ कऽ चली भाग भाग। जाइ छै जाइ छै मैं के यहाँ ऊक लगा देबो तोरा, भाग जल्दी भाग एतऽ से लऽ कऽ। बाप रे, ओते शोर सुनक हमर सुंदर पुतौ आ तकरा ई टटी बाजी से सतियाई का कोन जे छै से कोन बगाल लिया कोन करोड़ लिया था के उठा के लऽ एलै। बाप रे बाप, चाली वाला घर ले लेगा वही में रहेगा। मैं ठीक हो तो जाइ छो, नहीं रहे देवी घर में तो जाइ छो। छोड़ रे, जल्दी भाग ने रे, नहीं तो हमरा लगैया आब हमर प्राण निकलि जायत। ठीक है गोर लग। धोछिया तो हमरा गोर लगे भगवे के रे, पता नहीं तू हमरा घर के गेट तक चलि गेल। आब तो हमरा लगैया जे गंगा स्नान जाय पड़त। की करम की रे बाप रे।